कनिया की भेल? हां उल्टी है छै की भेल? पता नहीं मन घुमैया। मन घुमै छ? हां मन तिलबिल करैया, मन हौरैया। मन हौरै छ तिलबिल करै छ? हां कनी अचार आरिया त दिया ने कथि खाइला। अचार और? हां माथा में चक्कर या। माथा में चक्कर अचार और खाय के मन कहै छ? हां वही पर उल्टी है छ? खट्टा मीठा खाय के मन करैया। 4 महीना भेल छै बियाह केला। उठ न कनिया। हां माय हमरा त गड़बड़ तोरा बुझा पड़ैया। गड़बड़? हमरा जे पेट में बच्चा रहे तोहर घर वाला त हमरा वहिना उल्टी पुल्टी है, वहिना मन हो रे कपार चक्कर दे, मन घूमे, खट्टा मीठा निक निक चीज खाय पर मन जा। त हमरा त बियाह केला बेटा के भेलै 4 महीना, 4 महीना पूर्वो ने केलै 3.5 महीना। एना के भेलो? अरे बारो में की माय 3.5 महीना भेलै तो भ नहीं सकै छै। की बात छै? बच्चा भेनै कोनो अनुचित भेलै शादी त बेटा हमर बाहर में छै ना। बात की छै? की भेल छोड़ा के किछ भेलै या? नहीं त हमरा बेटा के की हैत? त बात की छै? जुलुम भए गेल। जुलुम भऽ गेलै? जुलुम भए गेल। कथी भेलै जुलुम? कथी जुलुम भेलै? बाजऽ नहि सकै छी आब लाज से हो। बाज न नहीं बाजबै त बेटा के त बियाह के 4 महीना पूर्वो ने केलै 3.5 महीना भेलै। हां हां ई बैसाख जेतै तब ने 4 महीना हेतै। हां कनिया के उल्टी होइ छ, कहै छै कपार चक्कर दैया। दवाई देलही? दवाई दही ना। सुन न बयर खसुआ की चक्कर दैया, मन घुमैया, उल्टी हैया, खट्टा मीठा खाय के मन कहैया बढ़िया। त दही ना खट्टा आनि क कनिया खट्टा खाय के मन करै छ। ले घर में से बुझै त छी नहीं छोड़ा जे रहे पेट में हमरा। हाँ। बौआ। हाँ। तो वहिना हमरो उल्टी है, वहिना दिमाग चक्कर दे, मन घुरे, खट्टा मीठा खाय पर मन है। से भात छियै, बीमारी नहीं छियै। हम महिला छियै, हम नहीं बुझबा। हमरा भेल छै त हम क्या न बुझबै? एकर मतलब छै पेट में बच्चा बच्चा छै। ए त और बढ़िया बात छै ना। हैं पोता हेतै पोती हेतै हम खेलेबै बुझलही? सोचेगा बुझै ने के छी, बुझै ने के छी। की लोग सुनते की कहते अनकर बच्चा छी। अपना कपार अनकर बच्चा छै। हे भगवान, हे भगवान, ककर बच्चा छै? बियाह के अखन 3.5 महीना पूरा पूरी नहीं पुरलैया आ तोरा पेट में बच्चा हैं? 10 दिन नहीं हमर बेटा एहिठाम रहल बियाह के बाद। ओकरा बाद जे मालिक जे छै ओहिठाम से फोन केलकै जे बहुत इमरजेंसी हो गया है। वाला वो बियाह में छुट्टी देलकै 2 दिन के, कुबरम दिना बियाह दिना। हमरा हमर बेटा के केना एकरा बताबल? हमर बेटा तखन तोरा बच्चा केना भऽ गेल? की बात छै? ककर बच्चा छै बताब? ई की बाजि रहल छथिन बाबूजी? की बाजै छै? आय हिनकर बेटा वाला छै। हां हमर बेटा वाला छै। हमर बेटा कुलक्षणी कहीं के नहीं। फेर कहि देलियन उल्टा सीधा नहीं बात। उल्टा सीधा हम बजै छियै, हम बजै छियै। कल के घोघ डोलैया, मुंह मुंह बोलैया, मुंह बोलैया। पति का खन बाप रे कलंकी भए गेलै। ए एते चरित्रहीन जनानी छला हा त कथी ला हमरा बेटा के गला में? लोक जे सुनतै चोराबऽ वाला छै, नुका लेबै। हैं धीरे धीरे जेना ने लाज होय छन जे पुतौ के ओहन बात कहै छै। त पुतौ के लाज होय छै। कथी लाज? तब एकर बाप 4 दिन के दिन ठेकलकै। की हम क्या गेलियै धरफड़े दिन ठेकलकै। हम कहिए 10 दिन के रह के हम दिन ठेकबै, हमरा ओरियाल नहीं छै एखनी किछु। हमर बेटा बाहर में रहैया नहीं जल्दी गड़बड़ रहे गो बाबू, गड़बड़। तब धरफड़े दिन ठेक देलको। की लोक जे पूछते धीरे धीरे पेट नमहर हेतै, लोक पूछते त की जवाब देबै? कहते बेटो ना छै बियाह भेलै पुतो के। छोड़ा के कहबै त भागले एते आबि के कुटी कुटी काटि देतै। भीतर चल, भीतर चल। छोड़ा के नहीं कहिया, नहीं छोड़ा के कहबह त आबि के सीधे कुटी कुटी काटि देतै, पानि देतै। कोनो डॉक्टर टाक्टर सब अथी कऽ के कोनो जड़ी बूटी या दवाई किछु एहन जे छै राखिया कऽ कहुना कऽ के सप्लैया खा दू। लेकिन छै ककरा संगे से पता से अब क्या नहीं से गेलै, से पता बुझऽ पड़तै ने। बाप रे बाप। कपार आगि लागि गेल। अब तऽ जुग जमाना चलि एलै। आँय बियाह के भेले 3 महीना 6 महीना के पेट में बच्चा भ गेलै। हे भगवान, घोर कलियौ घोर कलियौ। ये भुटिया भौजी, ये घंटी काका के पुतहु नहीं है से बुझियो ओकरा बियाह के क्या महीना भेलै? 3 महीना। आ सुनै छियै बच्चा 6 महीना के, पेट पता हो नहीं चले मौगी के। 6 महीना के? हाँ बुझियो, देखियो केहन घोर कलयुग चलि एलै ये। कलयुगे वाला बात हमरा बुझाय पहिले से कोनो लभर यार भतार छोरा मर्दावा के रखने छलै, तें दुआरे ओकर वाला बच्चा एकरा पेट में पड़ि रहल छै। ई बात ठीक है। आ चाहै छै कि ओ घंटी काका के बेटा के माथा पर धऽ दी। बुझियो त गुरुबक छै गांव के लोग, नहीं जोड़तै त 3 महीना के बियाह भेलै, 3 महीना के केना बच्चा रहतै? 6 महीना के बच्चा। उहे ना कहै छी, मान के चल जहिया बियाह भेलै ओहियो से अगर धिया पुता रहितै त 3 महीना के रहितै। 3 महीना 6 महीना के बच्चा सुनै छै। पूरे गांव में चर्चा छै, कादू मारि पीट ओकरा घर में भऽ रहल छै। बुझियो त जरूर न हेतै, अपने हमरे घर में अहे घर में रहतै त अपना सब नहीं करबै। हेतै नहीं त बतियो त केहन अन्याय वाला बात भेलै। जाय जे बात कोई लड़ाई करतै ना। आ घंटी काका केहन बुढ़िया केहन जे पुतहु के रखने छै घर में। हमरा सब के रहितै त मारि पीट के भगा जेतै, कहतै जो जकर बच्चा छै तकरा पास। एहि दुआरे उ हल्ला नहीं कर छै कि झाँट के रखने रही, कोई बुझे नहीं से नहीं बुझै छियै, ताहि दुआरे दबे। लेकिन काने काने त पता चलिए गेलै पूरा गांव घर के लोग के। आइ दोसरा घर में रहतै त इएह बुढ़बा के देखतियै कतेक शान से बैठतियै। ए से त दोसर के बेटी पुतहु के दूसरे में बड़ा आगे रहै छै, आ जखनी अपना घर में होइ छै त गुम साइज जाइ छै, हमरा सांप सुनि गेलै तेना। हां त कहत हमर बेटे वाला छै, भऽ जेतै ने त कहत हमर बेटे वाला छै। त छोड़ू ना, गांव समाज के लोग सब जानै छै ना जे बियाह के कते दिन भेल, बच्चा कहिया जनमतै से त पता चलिए जेतै ने। हां त एना त सब ना सिखतै, से बात भऽ गेलै। उहे बात न होइ छै, सब कते कतौ से कोई करा के ल एता घर में बैठ जेतै, घर में बैठ जेतै, कहतै तोरे वाला। हां तोरे वाला छै। नहीं त एना नहि होइ के चाही। अगर भेटत ने बुढ़िया चाहे बुढ़िया त कहबै, ओकरा थूक धरबै, जेहने काज कर छै, अनकर बच्चा के ल के अनकर बेटा के ल के कहबै जे हमर पोता है। नहीं कहबै त शासन केना हेतै? चुपे चुपे जे रह जा जब त ई शासन होतै। उहे ना कहै छी। तेहन तेहन लोग सब जेहन बात न कहि देली जे बुझे ना भेटत ओहे लागल रहतै। भेटत त कहबै, ई सब बात हानि वाला बात छै। कोई गांव घर में बियाह शादी करतै, एता के बेटी के कोई उठेतै? हां कहतै कि ओइ गांव में एना धंधा भ रहल छै त ई के करतै? सबके बेटा बेटी कुमारे रहि जेतै ना। हां ओकरा भऽ गेलै त की सबके भऽ गेलै? अभी त हम सब इज्जत प्रतिष्ठा वाला लोग छी, करे दियौ जे करे से नीके करे, बाद में अपने ओकरा पता चलतै। घर में बियाह शादी नहीं होतै। हमरा भेटतै त कहबै, अहाँ के भेटतै त अहाँ कहि देबै। ठीक छै। गांव में ककरो पता नहीं चले, जाइ छियै कनि डॉक्टर से भेंट करै छी आ कहबै कोनो दवाई। पता केना नहीं चलतै? पूरा गांव हल्ला भऽ गेल छै, पूरा गांव हंगामा भऽ गेल छै। कथी हंगामा? कथी हंगामा भऽ गेल छै? नहीं नहीं, कथी हंगामा भऽ गेल छै? अरे डॉक्टर लग जा रहल छै, कनि हमरा कनिया के जे बोखार भऽ जाइ छै त एकटा दवाई आनै लए। सबके पता छै, पूरा दुनिया में पता छै जे बोखार कोन बोखार लगै छै। कोन बोखार? बोखार छै त बोखार कथी होइ छै? या त जनरल बोखार हेतै, नहि त मियादी हेतै, टाइफाइड हेतै। 3 महीना बियाह के भेलै, 6 महीना के बच्चा लऽ के बैठल छै घर में। है ककरा बच्चा? ककरा बच्चा? ककरा बच्चा? दोसरा के पढ़ेबै, हमरा सब के ने। कथी पढ़ेबै? हां अहाँ के पुतहु। है झूठ बाजला, एको बार आंसर बाजला ना। 3.5 महीना हमरा बेटा के बियाह भेला भेलै है। 3 महीना 3.5 महीना भेलै, लेकिन 6 महीना का पेट में बच्चा छै। एतबा का छ तोरा? एतबा का छ? दूसरा घर में जतै ना आ कि नया कनिया आबै त घर के उजारि दियै? दूसरा घर में झाँक खेला जेतै, झाँक कैला जेतै? कते नून पड़लै, कते तेल पड़लै। आ दोसरा देख देख हे दंड जुर्माना लेतै। इज्जत इज्जत करै छियो, पुतोहु लगबऽ गाम के, ताहि लऽ कऽ इज्जत करै छियो। आ एतबा का तोरा रहि गेल ह? ककरा घर में की होइ छै ताक झाँक करी, आ एहिना जे होइ छै अनसंट किछु बाजी। लिहाज करै छियनि, कनि लिहाज करै छियनि, कनि ससुर लगथिन तें दुआरे गाँव घर के बुझलखिन ना। अरे इज्जत कथी करै छै? तू त बेइज्जती कऽ रहल छ। बेइज्जत वाला काज करै छै जे पुतहु के घर में बैठल छै। घर में बैठे है त कत तोरा माथ पर बैठा दे, है तोरा माथ पर बैठा दिया। हो गेल जा, हो गेल जा। हमरा बता त तखने त की से की कऽ देबै? की सा की कऽ देबै? कहना छै कर केकर कहाँ के जेल में उठा के लऽ एलहुँ। नहीं पुतहु हमर, पुतहु हमर बुझै छियै हम, आ हिनका पता चलि गेल हमरा पुतहु के पेट में बच्चा छै। आ जेल में केकरो और रहतै आ बाप केकरो और, बाप केकरो और रहतै। हां छै छै, कथी करबा? कथी करबा? डूब के मर जात, डूब के मर जा। तो मर ना जा डूब के, हम क्या मर जा? चुगल खोरनी नहीं त चुगली। चल देता पर जा। ते त पूरा गांव में चुगली भुटिया कहने छ, चुगली भुटिया। ए भुटिया के त बुझ रखा खन त हम त ललेटी दबा। आप त की नहीं कहबा? आप त की नहीं कहबा? हैं कोई काम न देला तो 1.5 हाथ के छ आ बुझि जे छै हाथ के छ। अरे नीक करम कर, अरे नीक काम कर न, अगला जन्म में जे हमरा सब जगह 4 हाथ के हवा। अच्छा हमरा हम ई न करम केल छ, तुम कोन करम केल छ? तुम कोन हमरा पुतोह पर? अरे हमरा पुतोह सन जइया तोहर पुतोह भ जत ना त जिंदगी तोड़ि जत। ओहन ने छुछुनरी केला छुछुनरी केला कहलकै हैं जे कुल खानदान में दाग हम बुझै छियै। आब तू पूरा गाम में जाकर ढोल हो पीट तोहर काजे इएह छ हैं काजे इएह छ आय तो जाना तो जाना। बाप रे बाप, एहि मौगी के पता चलि गेलै। ई तऽ सौंसे गाम में ढोल हो पीट देतै रे। बाप रे बाप, एहिसँ पहिने जे पूरा गाम घिने हँ कोनो जड़ी बूटी कोनो दवाइ दऽ कऽ हँ एहि काले के दूर कऽ देबै। टेंशन भए गेल। नहीं काकी की बौआ तोरे खोजै छलियौ। कथी कहै छी? कहलियौ तोरा सबके कनिको लाज शरम नहि होइ छौ? कथी के लाज शरम हेतै रे? पुतहु जे अनकर छौड़ा के ढीर पेट करा के घर में लेलकौ हन आ गुबदी मारि के जे तू सब बैसल छीही, जे बुझै छी केकरो नहि पता छै? पूरा गाँव घर के लोक के सबके पता चलि गेलौ कि तोरा पुतहु के कोनो दोसर छौड़ा वाला बच्चा ओकरा पेट में पलि रहल छौ। बुझली? झूठ गलत बात छै। गलत बात किया बाजबै? बियाह के भेलो बेटा के 3 महीना 6 महीना के पेट में बच्चा छौ आ पेट पता होने चलै छौ कियाकि चुतल में बच्चा छुपल छौ। आँय तू बुझै छी कि आँखि में धूल झोंकि देबै गाँव समाज के लोक के? रे तू जबरदस्ती वाला बात नहीं बजिया ना। सही बात ककरो घर में आग नहीं लगाबी। सही बात कहै छियौ। कनिटा के बात तू नहीं दोसर बजली। के बेटी के पुतहु कुछो करै छलै त तू कथी कहै छली? बाप रे बाप, फलाना के बेटी एहन छै, फलाना के पुतहु ओहन छै। तू दुनू स्याह बहु मिल के दूसे छली। आब जब तोरा घर में होइ छौ तब केहन बात कहै छियौ? आँय ई बात गलती छी। हाँ हाँ हमरा पुतहु के कभी नहीं भए सकतै ई बात। हाँ हमर पुतहु सब दिन लोग के तू दुसली अब करबी के कर बुराई। सब दिन लोग के तू दुसली अब करबी के कर बुराई। आ तोरे पुतहुआ तोरे घर में देलकौ बैंड बजाई। अब की करबी गे बुढ़िया, अब की करबी गे बुढ़िया, पूरा गाँव में छै कन पूरा शोर। आब तू कथी करबही? एना सुन ना, नहीं मंगला ई झूठ फूस वाला बात छी। आप जे बात के झाँपे के कोशिश करबी तऽ झाँपाई वाला बात नहीं छौ। सबके पता चलि गेलो गाँव में। वही ना हमर पुतहु देखै में नीक छै ने। हाँ आ देलकै ने सामान लोक के दाह होइ छै। हाँ गे कोन एकरा ही लगाबी ओकरा घर में ओकर पुतहु चलि जेतै। अपने दिल से पूछो पराये दिल का हाल। जब अपना पर पड़े छै ने तब लोग के दोसर के तऽ दूसरे में तऽ तुरंत लागि जाइ छै, लेकिन जब अपना घर में घटना घटे छै ने तब कहै छै हाँ आ पता चल। एना सुन ना, जते भी बैलो सब लोग आगि लगबै छै हमरा घर। छी कते आब झूठ बजबा बुढ़ारी में, कते झूठ बजबा कंठी बुढ़ी लऽ कऽ। हम तऽ कहै छियौ कि ओहन पुतहु के धक्का मारि के घर से बाहर निकालि दही जकरा से फसल छौ, जकर वाला बच्चा पलल छौ, ओकरा दऽ बेटा के बियाह कऽ दिअ दोसर। नहीं छै मंगला बच्चा तच्चा रे। ठीक हमर बेटा बाहर में छै तऽ हेबे करतौ ना, आइ निकाल तऽ हेबे करतौ, गाँव समाज के लोग देखबे करतौ। देखी गलत बात छियै। गाँव समाज के लोग देखतौ ना कि 6 मसुआ बच्चा भेलौ कि 8 मसुआ भेलौ कि 9 मसुआ भेलौ, से तऽ पता चलिए जेतौ। कते छुपा के रखबी? हमरा तऽ नीक आग लगे के छौ ने मंगला तते लगा ली। लगेबा किया ने? जते हमरा घर के आगि उठबे के छौ ने बेहक में बेसती में तते उड़ा। सच्चाई बात केकरो लोग कहै छै की बुझली? हम सच्चाई बात तोरा कहै छियौ मुँह पर। हम लबड़ी फुसियाई वाला बात नहीं कहै छियौ, नीक बात जायज बात कहै छियौ। ठीक छै, हमरा कहै के छल हम कहि देलियै, बाकी तू जान। रखू ढीर वाली पेट वाली पुतहु के घर में बैसा के। दादी तऽ तोरे कहतौ ने, केकरो बच्चा रहे लेकिन पोता तऽ तोरे होतौ ने। एहन बात फेर नहीं बाजत, जे बाजि गेला से बाजि गेला। देखै छियै अंगना में छै कि नहि छै। बाप रे पूरा घिना देलक, नाम घिना के राखि देलकै। कहाँ गेला हे? घर में कोइ नहि छै की? गोर लागै छी दीदी। हाँ खुशी रह। हमरा की गोर लागबो तू? बढ़िआँ छी ने? हाँ हम बढ़िआँ छी। आँय हम ठीके छी। सुनै छियै तू कोनो काम? हाँ तऽ काम छै काम करलै। कोन काम बोलियौ ने? काम तऽ इएह छै जे कै महीना बियाह के तोरा भेलै हौ? कै महीना बियाह के भेलै? वही मुश्किल से 3 साढ़े 3 महीना भेलै हन। 3.5 महीना मान के चल, लेकिन बच्चा कै महीना के लऽके हँ? बच्चा? हाँ है बच्चा 1-1.5 महीना के हेतै, 2 महीना के हेतै, हमरा अपने नहीं था छै। 1-2 महीना के सौंसे गाँव में दुनिया जन्ने जाइ छै तन्ने घेरायल छै जे कहै छै कि बाप रे 3 साढ़े 3 महीना बियाह केलकै आ 6 महीना के बच्चा लऽके आयल छै। हाँ 6 महीना के बच्चा छै, देखियौ ने 6 महीना के बच्चा छै से। आँय शरीरे में देखाइ छै 6 महीना के बच्चा कि मुँहे लऽ के कहै न फिरै छै तै सब भऽ जाइ छै 6 महीना के बच्चा। सौंसे गाँव के मौगी मर्दाबा के कोइ नहि छै, आगि सुनगा के देनहार तऽ हमही धो दै छियै, टिक पर के घूर लगा दै छियै। तऽ मतलब तू एतऽ गाँव के घिनाबै लए छै? गाँव के घिनाबै छै। हाय तऽ सिया सिया भले तऽ सैया वाला ने कुकुर बनेला हमरा आंगना में दोसरा वाला छै दोसरा वाला हां रहतै दोसरा वाला दवाई ल लेलिए जाके हो काका सुना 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 लाज शरम नहीं लगे है कोनो गत्तर में लाज सीना तैन के चला छै नाखो के बाप रे बाप है त कोनो कुकर में केने छी कुकर में केने छी कुकर्मो से बढ़े अच्छा कुकर्मो से बदतर छ तू बढ़ के छ कथी के लियो तोरा घर में ताक झाक के लियो हां पुतौ जे दोसर वाला ढीर क के घर में चलि आयल ह आ मजाज से तू रखने छ लेकिन को लाज शरम नहीं होई है हैं छोट छा छोट जका बात तू बड़ छा त त्या दुआरे इज्जत करै छिया दोसर के बेटी पुतौ के दूसै छल ह आ केहन मन लगे ए तोही देखलिया केना देखलियै पूरा गांव में शोर छै कि 3 महीना बियाह के भेला 6 महीना के बच्चा पेट में छै डॉक्टर छै हैं जान गेली झांपे से झांपे वाला नहीं छबा घर हमर आ बुझ गेली हमरा पुतौ के पेट में बच्चा छै पूरा गांव के लोग के पता है हमरे न अरे बच्चा हेतै त हमर घर बेटा के हेतै बेटा के आ त 3 महीना बियाह के भेला 3 महीना पहिले से बेटा जाय आबै छला भ सकै छै भ सकै छै दोसर के तू सिखाई लेकिन हमरा पुतौ के पेट में बच्चा तच्चा नै छै तो सब जे छै ना अतबे काज रहि गेलो एकटा तोरा भ गेलो एकटा ओ जे भुतिया छौ हैं चुनमुनिया चुन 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 जे करैत रहै छौ हां एहि घर के झगड़ा ओहि घर में ओहि घर के झगड़ा ओहि घर में त नीके बात न तोरा कहै छ जे सुनै छ जे कहै छ हैं आ गाम के खराब नहीं क्या गाम के खराब तू क देला अब हम सब बर्दाश्त करे वाला नहीं छै पूरा गांव घर के लोग मिल क जेना तू बेटी पुतौ के तू भगाबै छल ह दोसर जे कोनो कांड कर छले त अब तोरा पुतौ गलत कर दे त कहबे करबे कोनो हमर पुतौ गलत कला गलत कल का नहीं होता त डीएनए टेस्ट करेबा आ नहीं कर बच्चा होता डॉक्टर छथिन डॉक्टर डॉक्टरो से बढ़ के छिए तोरा की पता चली हैं गाम कथि सरपंच है मुखिया छै अरे आम इंसान छिए नागरिक छिए जनता छिए जनता समाज के लोग छिए अपना घर के संभाल दोसर के घर के नहीं चिंता कहब आब क्या ना त लाज लग गेला ना लाज कथि के लाज लग गेला ना आब क्या ना कहब लाज कथि के दोसर के दूध दूध से छला त निकल गेला है हां ककरो घर में घुसल या जे लाज लागल घर में किनको है बेटा के त पुतौ के भगा देता से बाकी दोसर के बच्चा धूमधाम से बेटा के बियाह के लिए दादा नहीं बने पुतौ एलै या हां लक्ष्मी छै हमरा ले हां हां लक्ष्मी छै अनका ढीर ल के ले लक्ष्मी छै माथा पर माथा दे हां जाय छै हमरा त कहे के चल त कह दे बाकी जन एकरा रह छिया ने देबै घर में या कोना गेलै बुढ़बा घर में जते जाय छै गाम में तते लोग बाजैया गै कोना गेलही गे की भेल चल माँ कथी के माँ कथी के माँ छियौ माँ कहल के मुँह राख ली तू हमरा त हमरा के मुँह नोच लेली आ क्या के मुँह के डर में गै तोरा इएह छलो मन में त जकर छलो तू तकरे ल रह जेती हमरा बेटा के कपार में कथी ल सटि गेली अहाँ बेटा वाला छी अहाँ बेटा लगन छी अपने मने केकरो ना कह देबै से थोड़ी होई छै हमरा बेटा के नहीं छियौ ना अहाँ गेल रहिए देखै ला जे अहाँ बेटा के नहीं छी फेर बाजै छी फेर बाजै छी दैते रहबो यार आइ गरमाए गेल छौ तोरा पर आइ सीध कए देबो तोरा हम मारि देबो हम ओना बोल मारि दिअ ने मारि दिअ गल गल खेचै फेर बाजै छी फेर फेर बाजै छी हमरा मुँह लगा आब नहीं इज्जत प्रतिष्ठा बचाव नहीं बचलै आब बचाव वाला नहीं छौ एकरा कारण एकरा कारण सौंसे है हे ओहि दिन त ओ चुनमुनिया कहलक है आयो मांगला गाम के जे छै से बहसल आवारा छौड़ा है ओकरा केना पता चलि गेलै एक सौ आदमी हमरा मांगला जे हमरा कहलकै तोरो कहलकौ अगो बाप मरि गेलियै हम शरम से मरि गेलियै अब जिंदा नहीं छियै नहीं कहलकौ जे ककर बच्चा छै नहीं नहीं बाजै छै गै एखनो कहै छियौ छोड़ि दे हमरा बेटा के चलि जो जकर बच्चा छौ बच्चो सुरक्षित रहतौ तोहूँ रहबे बुझली ना जब जान के काम छौ त सुपत बात बोल नहीं जेबै एतऽ अहाँ बेटा वाला बच्चा छी अहाँ बेटा लगन छी हमर बेटा वाला त नहीं छौ हां हमर बेटा वाला नहीं छौ हमहूँ सब धिया पुता जन्मेलियै इएह टा जन्मेलकै हम बच्चा पैदा नहीं केने बुझै छियै हम नहीं बुझै छियै हम नहीं छियै मौगी बाप रे बाप 3.5 महीना बियाह के भेलै एकरा पेट में बच्चा भ गेलै हैं छौड़ा चलि गेलै पहिने हैं कोन का मौगी एते बुझै छै हम बूढ़ भए गेलियै कुछो नहीं बुझै छियै गे हमरा सिखबै छी तू जकर बच्चा छ अगर चलि जेबह हाँ तऽ हम बेटा के समझा बुझा देबै हमरा इज्जते प्रतिष्ठा पर जेतै ने ओहुना जाइए रहल अछि हाँ सपना सपना छथिन से बंद कऽ देथिन हम ने एतऽ से हिले वाली छी देखबी तू तमाशा जल्दी बोलबी कि देखबी तू तऽ तू जे चाहै छै जे हम बच्चा जन्मा देबै से बच्चा नहीं जन्माबऽ देबऽ केना नहि जन्मौतै बच्चा नहीं जन्मौतै हमर बच्चा रहतै घर एकरा ओना नहि हेतै दवाइ अनलियो डॉक्टर कहलकै या हाँ पूरा बोतल छै एतेटा दवाइ लागल हाँ एकरा घीच के भीतर में चल। भीतर में चला गालियाट के दे देबै बच्चा समय पर। नहीं खसेबी बच्चा नहीं खसेबा। कह देलियै ने खबरदार मुंह सम्हार के बात करथिन। बेटी पुतहु छियनि, ससुर छथिन, ससुर जकाँ के हाथ बात करथिन। ओ हाथ अनेरुआ जनमल धिया पुता जन्मे ओकरा घर में अनेरुआ। के छथिन अनेरुआ? अनेरुआ हम छियै। एना चल हट चल चल।